म चलू ने पानि बुनी के समय छै दियौ ने घर में एना बैठला से हेतै। अहाँ जोर हमरा बजऽ के नहि मन करे, नहि बजऽ हमरा अहाँ। की भेलै से? झगड़ा करैत रहै छी तऽ अहाँ बढ़िआँ लगैत रहै। ककरा से झगड़ा करै छियै? आ एगो बात कहू तऽ जते मतार अपन बाल बच्चाके नहि सिखबैत होतै पढ़बैत होतै तते हम अहाँके समझबै बुझबै छी आ तब हमर बात केना नहि बुझैत रहै छी अहाँ? ए बाप रे, तू तऽ तते बुझै छी काशी जी में जो ने पंडित आइ करिय 5-10 टका हेबो कर तू। नहि सकब हम अहाँ जोरे, सकबे नहि करब। हमरा बुझाइत रहै कथी हम बेकारे बाजि दैत रहै छी अहाँ कोनो चीज। बाप पढ़ेने छै जे सकबी? पढ़ेने नहि है ने तऽ घर दुआर निमन से सम्हारि लै छी बुझली कि नहि, ओते समझा देने सिखा देने हम बाप मतारि। अखनी हम की केलिए सएह ने कहलू जे पियाज के घर करू पानि बुनी हेतै, और कथी कहलू अहाँके ये? तऽ हम करबै अहाँ नहि करि सकै छियै? आँय तऽ दुनू प्राणी करबै तऽ जल्दी भए जेतै ने। हँ तऽ ओ भेलै ने, हम कथी कहली एते प्याजके कथी करबै, सड़े देतै घरमे, ओहिसँ नीक बेच जैतियै हटिया के तऽ नहि होइतै, दूगो ढौओ तऽ होइतै, नूने तेल तऽ चलतै घरमे ने, चाउरके बोरा सठल जाइ हइ। हम नहि जायब बेचै लए, अहाँ बरू ढकियामे के लए लिअ जाउ बेच आनू गऽ। ओहि दुआरे तऽ झगड़ा करै छी, हम छी मर्दाबा कि अहाँ छी मर्दाबा, कमाके काम के करै अहाँके कि हमर? समाजमे प्रतिष्ठा छै हमर की 10टा गामके लोक चिन्है छै। आ रामलाल जेतै चौक पर पियाज लए कऽ और ना बैठे बेचै लए। बाप रे बाप, 4 गो गाँव समाजके लोक चिन्हैया नहि तऽ पेट बान्हि लू मुँह बान्हि लू, नहि खाउ खयबो नहि करू बुझलियै कि नहि? घरमे कुछो घटै है तऽ 4 गो समाज आबि कऽ दऽ दे घरमे, हम कि रामलाल के घरमे चावल धऽ दै छी तरकारी धऽ दै छी खैती बना के नहि ने? धारने छौ तो लोक तो लोक धारने नहीं हमर, तऽ हमरा अपन काम करे मे कथी के लाज ये? हैं अपन काम कऽ के कमा के नहि खायब हम? तऽ अहाँके अपने काम भेलै ने, तऽ अहीं ढकियामे के लए लिअ आ तरजू किलो लए लिअ जाउ बेच आनू। अहाँ घरके काम करबै? हैं खाना ही बना देबै, बर्तन ही माजि देबै? हँ आइ हम ही बनेब। चूल्ही चौका ही कऽ देबै, घरोमे करू बहरो करू ने। भैया जेनाहिए कहली तेनाहिए हम केलियो। की भेलै रे? जेनाहिए कहली न करे ए ला। पीढ़िया ले, ए पीढ़िया ले बैठे जा बैठ। आ भौजी छौ बैठल केना कहबो? की भेलो? बाबू के तेनाहिए कहली कहली ला न तेनाहिए केलिए। भौजी से मांगले खाय ला, भौजी नहीं देले खाय ला, ओकरो जोगा बात कहीं कहि देलिए। भना केली ठीक केली, आब उ सब हाँ लाइन पे एतो। बाबू कहल के भैंस के कुटी लगा देले, हम कहली के बाप के हुंडिया लेके तो कुटिया भाग गेली। बाबू तो बड़ी कस के मारे ला छुटले हमरा। अरे बिहारी हाँ देखी ते सबटा केस अगाड़ी के पकि गेलै। बरतुहार जे एतऽ जखनी केस पकल देखतो तोरा दुआरि पर ठोड़ेटा हेतौ। ए ठीके कहलक, आना करबै ने बाबू से पैसो मांगे छियै ने तऽ बाबू एको टाका हमरा नहि दै छै खाय लए। बाबू के तऽ अपना जुम्बे ने करे छै, लोग से चाय मांगि के पिए छै चौक पर, तोरा के 10 पैसा देतौ? कोन बात जे कहै छी तऽ निमन बुद्धि सिखल छी। आ ये बौआ एगो बात कहू तऽ? हाँ कहू ने भौजी। अहाँ जानि बुझि कऽ अपने घरमे कैला आगि लगबै छी? आँय भैया ठीके कहै छै, भैया ठीके कहलकै, जे बुद्धि देलकै ने से बढ़िए बुद्धि देलकै हन, बढ़िए ज्ञान देलकै हन। एहन ज्ञान तऽ शायदो कोइ हमरा देने हेतै। तऽ एहन ज्ञान देने हब ने? हाँ। इहे ज्ञान एक दिन के समय में ने अहाँके रोड पर कटोरा लऽ कऽ घुमा देत से याद राखि लेब। ए। बाप माता से झगड़ा तोरा करतै। लहरा में ससुरा में जते खेत पथार नहीं छै ने के दांत खींचती, एकर अगले बगले में ओते खेत छै, अरे गरे घर के धिया पुता तोरा बुझाए पड़ै छौ? हम बुझै छियै अरे गरे घर के नहीं ने, ओहि दुआरे कहै छी घर में कते निमन तीनू भाई में मिलान है, अखिनता घर द्वार है के बाबू सब सम्हारे है, मिलजुल के रहू बुझलियै बुआ कि नहि? भैया बड़ चिकन पढ़ी लिखे है, पढ़ि लिख ले तऽ बाद में तऽ अहूँके बियाह शादी कऽ देत ने। यही हम मुचिबा के बात सुनै छी। केना भौजी मिलान छै? भैया अपन काम में बिजी रहै छै, महिला भैया पढ़े ले गेल छै, आ घर के सब काम हमही करै छियै, तऽ केना मिलान छै? ये बौआ छोट बेटा रहै है ने तऽ घर के जिम्मेवारी ओकरे पर रहै, बाबू आब बूढ़ भेलै तऽ अहाँ छी घर पर तऽ अहाँ नहि कऽ देबै तऽ के कऽ देतै कहू तऽ? पड़ोसिया जाकऽ कऽ देतै? आ बाबू कहै छलै कि जेठका भाय घर के मालिक होइ छै हन, अहाँ कहै छियै छोटका मालिक होइ छै। देखू छोटका जेठका मझिला जे तीनू होइ छै ने, तीनू मालिक रहै है बुझलियै कि नहि घर के, लेकिन तीनू के मिल के करऽ पड़ै। आ बताबऽ के भैया घर के मालिक होइ छै? रे हाँ एकर बात जे सुनबी तऽ हमरा एहिना से चलि जाइत रह। ना भैया तोरे बात सुनबो, तू बहुत बढ़िया कहलक। ई की बुझा गेलै काल्हि खिना एलै, ई की बुझा गेलै रे? यौ हाँ कथी जी? खाना भऽ गेलै, जाउ सबके बोले नहि होता, हम छिपा उर धोइल जाइ छी। हेतै तऽ आब धो, हम बोले नहि आबै छी। बाबू हाँ। बाबू चलो ने खाना भऽ गेल, चलो ने खाय लए। खाना भए गेलै? हाँ। कथी कहै छै बचेलाल कतऽ छौ? रहने तऽ खेबै आब। असल बचेलाल के तऽ देखै छियौ 3 4 5 दिन से तऽ ओकर कोने ने कोने छाहेमे नहि पड़ै छै रे। ई की भए गेलै एकरा? तऽ देख के करता एकर ताले तमेशा कनंग करे लागल छै, नहि केने छै, छाहे नहि पड़ै छै अगाड़िए ने देखबे ने करै खाइ छियै। टाइममे छोड़ा कहियो दुहारि पर नहि रहै छै। आने सुन तऽ, आ कि रामलालके घर दिस तऽ नहि चलि गेल छै कथी ले? तऽ ई एकरा हमरा लागै जे कोइ ने कोइ एकरा सन केने छै। एकरा तोहर हमर घर बारेमे एकरा कुछो ने कुछो एकरा कोइ ने कोइ एकरा सनका रहल छै। ओहि दुआरे हमरा लागैए तऽ एहिसका तऽ बेसी सनकुरी दैवला आदमी तऽ ओकरे देखै छी। हम जाके एक बेर देखल ने। तऽ हम ओकरा एक दाबि देखाबै छी कि देखत आबै। घर दिस हम कनि रस रस अपन ढङ्गसँ जेबै आ ओहिसका हेतै तऽ ओकरा नहि हम पेनाठी घीच हेतै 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 जता हेतै तऽ तब खायब हेतै ने। हेतै हेतै। ले जो तऽ तू खाय ले जो। हेतै, लऽ जा तब। ले जाइ छी तऽ हम कनि ओकर घर दिस तकाबै छी। ई काल्हि खिनाली ई की जाने गेलै रे? सही तऽ कहियो भैया के बियाह में हमरा एकोटा पेंट नहि कीन के देलकै। पुरना पेंट पहिन के हम बराती गेल छलहुँ। तोहर बाबू साफ सा कुटनी दुर्गा छौ। कहै छै पेट बिगाड़े मुरही आ घर बिगाड़े बूढ़ी। उ बुढ़वा एक नंबर के छौ। सही कहै छै ने भैया? कोनो खराब कहै छै? हे, अहाँके बाबू सन के पूरा टोला में कोई नहीं आ तकरा पाय गुठबै छियै। आ तू जा। ए तू सर कथी करै छली तू तो आगाँ हैं कैसे तोरा अखुन ओतऽ घरमे ओतऽ घरमे नहि रहिके भात खाइ लए बोलेने छै। ई इसका ई एकरा लग आबै छै ने। हमरा लए ए हमरा ये लए तऽ लाठी कतऽ नहि छै तऽ चमका। कहै छै यहाँ छी सारा ये आदमी सबके गाड़ी में कटि के कटि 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 ओ हम बजलिया। आबै छै ई। हमे बोला कनी हाँ। ओकरा। बाबू हे, अपन बेटा के घरे में संभाल के रखो, एने नहीं पठाबो तो बिगाड़ देते तिहनी से। देखै छै ई ई ई ई ई सब माने हमरा तऽ मन है। हमरा लए हे ई नहि कर से कह देलियो हम। अरे तो सब काम तोरे छियौ, सब खेला। बोला कन लियो तोरा बेटा के हम। हाँ, सबके घर उजारने घुरने। ए गलत बात सब नहीं बात, नहीं तो हमरा से खराब कोई नहीं है तो से कह देलियो हम। ए, जहाँ चोर ओकरे ठुलो सोर। हम चोर छियै? चोर नहि छियै तोहर। देखै छियौ ओकरा चुगली लगा के ओकर सबके ठकि ठकि के ककरो कथी लए लै छै, ककरा ककरो लै छै, ककरो पैंटे लए लै छै, ककरो शर्टे लए लै छै, के कोटे लए लै छै। सब से काम छौ तोहर। अपना बेटा के संभाल के रख ने, जो ने किया मुका मुन के रखिया। याके माइल के कतऽ से बाबू, बोला के जाउ लाबि ना। के जे सब ए, की कहलियै अखनी एकरा बेटा? की कहलियै हम? तोहर काम छौ सर। कथी कहलियै तोरा बेटा के? अपन जाके गाय माल बकरी सगरी अपन घर में काम करे छै तब तक जाके बोला के लाबि के तू कान में भरि के कान में पूरा जाके सब किछु बोझ दै छी। तोहर काम छियौ। देख ले। सुन, लोग के घर बिगाड़ वाला काम नहीं करे से कह देलियो बौआ। आ दोसर दिन से आयल सुन लेलियो तऽ फेर हम ही छियै। जो ने खून के दिए। खून जा, नहीं, जा खून नहीं खून के कर दिए। खून नहीं करबा तो मर की करबो से हम करबो ले। ए की हम चलल करबी ही। की न क्या जा, लेबी? तोरा देखो। खप्ता में भीख मांगे पड़तौ। देखो हम अखनी कहाँ किछु भेलै? अरे अरे तब तो पछाड़ी हम देखा दै छियौ तोहरा के। आब दही दुनू टा पुतोह के जाउ ने। तब तोरा भेंट करा देतौ। देखा देबो। जाउ ना बाबू, जाउ ना। ना करै छै। बजर खसुआ नीक लागै छौ ना? बड़ा खसुआ नीक लागै छौ झगड़ा कराबऽ में तोरा? आँय मरके वाला इहे रहबै आ तुम छोड़ छाड़ के चल जेबो ने। एकरा से देख ले अइबो नहीं कोई घूम के जिंदगी में हम। ओकरा बेटा के हम बजलियै कि अपने में नहीं एलै। ए अपने वाला आसान करके रखने छी से ले। आँय हम कथी साठ घाट रखने छी? ले कहि जा, हम कथी साठ घाट रखने छियै? कते से सिखबै छलियै ओकरा? आँय बेर बेर समझा दै छी तो ना बेसी माने। हीरो पानी नहीं देखा हमरा से कहि देलियो हम। हीरो पानी देखबी हैं? ये छिछारा तो कोई ना हम नहीं रहब नहीं, हमरे मुंह ठोर लगा के छोड़ दे तो काट दे धरे तो कोई आदमी सब। ए धन पर मारो कि नाक से मारो, एक एक का सार का हम केस क्या कने हम जेल ढुके लिए तो फिर कथी ला हमर नाम रामलाल की। कोनो जना ना तोरा जेल में ढुका दे सबको मिलके, बुझली कि नहीं? जबरदस्ती वाला बात है नहीं बात। अब कौन शौक में ढुक गेली? कौन शौक में हैं? एकटा बात बुझ ले, कहै छियौ हम तोरा, अपन घर वाला छियौ तऽ अपना घर वाला दिसन बात आ पड़ोसिया तोरा खाय ले नहीं देतौ से कह देलियौ हम। एकटा बात अहूँ बुझियौ, राधा ने सब ना सही के साथ देते, गलत के साथ नहीं देते कहियो नहीं। हम गलत करै छियै? हाँ। हाँ हाँ, बाली छौड़ी नहीं जान। छौरी तौरी नहीं कर बुझली कि नहीं आई सब के उठेते प्याज गोलिया गोलिया साँझ में नहीं गेली पैसा लागे नहीं तो हम भनसा तो सब बंद कर देब अट्ठा बदल गिरा के धो देब घर में हम काल नहीं गेली वैसे लागे प्याज नहीं तो हम देखा छी केना हम घर में काज लगाबै छी खाए लागे यहाँ के अले बेसी बहस नहीं करे ओकरा देबी के माल का पकड़ू ता बात बुझा लगतो कहे ने होका लगतो होका लगतो हमे होको लगे छै कमाई खटाई ना मत देमे घुनाठी धले नहीं तोरा तोहर बाप कमे खिबै जे तोरा त क्या धन के हम बाप के दहेज ढौआ हम नहीं से बढ़ के चटी छखिन तक ए बाप आ जब दू चार गो रे खेत में करे छै खेत में से भर जाए चटी छै तोरा कमाई पर नहीं देहेजुआ आई सोना के सिकड़ी बना के देने छै से देहेजुआ पैसा छबे ला त क्या दलकै बियाह करे त देबही ने एगो आय कथी देने छै तू हमरा एगो तब ले जो दूसरे से बियाह कर लिया है तो हमर हाथ में त हम चलो देबो बुझली कि नहीं चलिए जो ना।